मिथिला। हम ललित झा। आइ मैथिल पुनर्जागरण प्रकाश के जे पत्रिका और जे पेपर आइ प्रकाशित भऽ रहल अइ, हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि श्री पंडित अजय नाथ शास्त्री जी के, जे हिनकर सोच एतेक बड़का सोच रहलनि हेँ जे आइ तक मिथिलामे एतेक बड़का पैघ उपलब्धि केओ नहि हासिल केलक। हम हिनका बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छियनि जे एनाही मिथिलाके माटिपर पानिपर ई पूर्ण रूपसँ मिथिलाके आगाँ बढ़ाबत। आओर मिथिलाके जतेक मैथिल छथि, हम सभसँ आग्रह करै छियनि कि ई मैथिली पत्रिका, ई मैथिली जे अपन पेपर अइ, ओहि पेपरके सभ आदमी पढ़ी आओर एक दोसरके कही जे ई पेपर खरीदथि आओर सभ आदमी एहि मैथिली पेपरके आगाँ तक उठाबी। आओर हम बहुत बहुत धन्यवाद देबनि हिनकर जतेक सहयोगी छनि पंडित अजयनाथ शास्त्री जीके, जे हिनका साथमे जे कार्यक्रम कऽ रहल छनि, कार्य कऽ रहल छनि, जे एतेक मिथिलाके आगाँ बढ़ा रहल छथिन। हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि पंडित अजयनाथ शास्त्री जीके, जे मैथिल पुनर्जागरण प्रकाश जे पेपर लऽ कऽ अयलनि हेँ, न्यूज पेपर लऽ कऽ अयलनि हेँ, ई हमरा मिथिलाके 4 कदम 4 डेग आओर आगाँ बढ़ायत। धन्यवाद।